बॉलीवुडमे आब एकटा नवका मुखराके प्रवेश होबऽ जा रहल अछि। ओहि मुखराके एखन हम अहाँ सब चिन्हैत छी। एतबे नहि कही तऽ ओहि ओ मुखरा एखन विश्व भरिमे चर्चित छथि। ओ मुखरा अछि मोनालिसा। उत्तर प्रदेशके प्रयागराजके महाकुम्भमे वायरल भेल मोनालिसा आब बॉलीवुडमे सेहो प्रवेश कऽ रहल छथि। बॉलीवुडके निर्देशक सनोज मिश्र मध्य प्रदेशके खरगोन स्थित महेश्वरमे महेश्वर गाँवमे जाकऽ मोनालिसाके घर गेल छलथि। ओतऽ जाकऽ मोनालिसाके बॉलीवुडमे फिल्मके लेल ऑफर देलथि। एतबे नहि ओहि फिल्ममे साइन सेहो मोनालिसा केने अछि। फिल्मके नाम रहल अछि डायरी ऑफ मणिपुर। मणिपुरमे किछु वर्ष कही मणिपुरमे भेल एकटा भयानक घटनाके ऊपर ओ फिल्म बनि रहल अछि जाहिमे मोनालिसाके सेहो रोल देल जा रहल अछि। सनोज मिश्र कहै छथि मोनालिसाके कि अहाँ बॉलीवुडके लेल मेहनत करऽके लेल तैयार छियै तऽ ओ एकदम हँसैत कहलथि कि हँ हमरासँ जतेक मेहनत हैत हम करब। एकर पाछू हुनकर रोल की छै से तऽ स्पष्ट रूपसँ एखन नहि कहल गेल अछि मुदा सुनऽमे आयल अछि कि मणिपुरके डायरी ऑफ मणिपुरके जे फिल्म होबऽ जा रहल छै ओहिमे एकटा सेनाके बेटीके रोल मोनालिसाके भेटत। किछु दिन पहिने वा कही जहियासँ कुम्भ शुरू भेल मोनालिसा वायरल भेल छलथि। मोनालिसाके वायरल करऽमे सबसँ पहिल हाथ रहल अछि नेपालके एकटा लड़कीके जे हुनकासँ बातचीतके क्रममे हुनकर वीडियो बनौलथि आ तकर बाद धीरे धीरे कऽ कऽ ओ वायरल भेलथि। एकटा आम माला बेचऽवाली मोनालिसा आब बॉलीवुडमे सेहो जा रहल छथि।